मैथिली कथा साहित्यमे जहिना पुरुष राइटरके योगदान छनि तहिना महिला लेखिका सब सेहो मैथिली कथा साहित्यमे एकसँ एक रचना सब रखने छथि। आजुक कथा साहित्य कथा यात्राके लेल जे हम रचना सुनलहुँ हँ एहि रचनाके लेखिका छथि श्रीमती उषा किरण खान। उषा किरण खान एकटा सशक्त हस्ताक्षर छथि आ हिनकर मैथिलिएटामे नहि हिन्दी साहित्यमे सेहो बहुत पैघ योगदान छनि। तऽ आइ हिनकर एकटा काँचहि बाँस हिनकर एकटा रचना संग्रह छै ओहि रचना संग्रहमे सँ आइ अहाँ सबके लेल एकटा रचना हम राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै त्यागपत्र। रचना सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया जरूर राखब। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। विलास बाबा आइ 35 वर्षक उपरान्त मुखिया नहि रहलाह। मुखियाके पद ओ स्वेच्छासँ त्यागि देलनि आ मोन घोर भऽ गेल छलनि। गामक समस्या सुरसाके मुँह जकाँ बढ़ल चल जा रहल छल। 10 गामक मुखिया तऽ छलाहे दिशान्तरमे सेहो देशान्तरमे सेहो पर पंचैती करऽके हेतु बजाओल जा रहल छलाह। अपन हित कुटुमक बाँट बखरा होइक कि जाति बन्धुक कोनो मामिला रहै, विलास बाबाक गप लोक सुनै। लक्ष्मण रेखा जकाँ तीन डरीर पड़ि जाय पारि कऽ ओ कहथिन तऽ लोक हँसी-खुशी सभ बात मानि लै छलै। बाल-बच्चा सभटा कब्जामे छलनि। विलास बाबाक पत्नी कहलमे रहनि। 5टा बेटामे सभसँ छोटका बेटा बालुक पैकारी करैत छलनि। अपने पर पंचैती आ गामक डाक्टरी करैत छलाह। आर एम पी के सर्टिफिकेट छलनि। माझिल बेटा आ जमाए ताहिमे सङ्ग सङ्ग देबऽ लागल छलखिन। साझिल 2टा सहायक सङ्गे लऽ कऽ बेनीपुरमे गाय महींसक बथान खोलि लेने छलाह। नीक कमाइ होइ छलनि। ताहिसँ पैघ भाय गुड़क व्यापार करैत रहथि आ सभसँ पैघ बेटा अमीन छलनि जे कतहु दक्षिणमे सरकारी क्वार्टरमे रहैत रहथि। परिवार सभक गामेमे रहनि। चौघारा हवेली छलनि। दुआरिपर माल महींस कथूक कमी नहि। गामक इसकुलमे पोता पोती पढ़ैत रहनि। विलास बाबाके बुझल छलनि जे अजुका समयमे बेटीके सेहो पढ़ायब जरूरी छै, नहि तऽ बड़ घर नीक नहिए टा भेटत। एके रङ्गसँ समय बिधना कहाँ ककरो लिखने रहै छथिन। विलास बाबाके सरकारी अमीन बेटा बीमार पड़ि गेलथिन। पहिने तऽ अधिक ख्याल नहि करैत गेलनि। पछाति भेलनि जे कोनो असाध्य रोग छै, तखन बड़का डॉक्टरसँ देखाओल गेल। ताबत रोग हाथसँ बाहर भऽ गेल छलै। रुपैआ पैसा आ डॉक्टर वैद्य काज नहि अयलनि। बेटा हाथसँ चल गेलनि। विलास बाबाके शोक सांघातिक छलनि, मुदा ओ दिन दुनिया देखने छलाह, बुझनुक लोक छलाह। सभटा काज छोड़ि सरकारी ऑफिसक चक्कर काटय लगलाह। अनुकम्पाक आधार पर अमीन साहबके बेटाके सरकारी नौकरीक कागज भेट गेलै। एकटा काज सम्पन्न भेलनि। 1.25 बरिसक दौड़ा-दौड़ी काज देलकनि। 1.25 बरिसक दौड़ा-दौड़ी काज देलकनि। बहुतो दिनक पश्चात विलास बाबा दलानक चौकी पर अपन आश्वस्त मुद्रामे चितंग भेल पड़ल छलाह। कतेक काल मोनमे जड़ियायल जे पीड़ा छलनि से आँखि बाटे बहऽ लगलनि। जाहि पैघ बेटा पर हिनका सबके सबसँ बेसी भरोसा छलनि से एना चौरस्ता पर छोड़ि कऽ चलि जेतनि से कहाँ जनै छलाह। गामे गाम डाक्टरी करैत रहैत छलाह आ अपन करेजक टुकड़ीके गोर रङ्ग पीयर भेल जा रहल छलनि से नहि बुझल गेलनि। दलानक एक मुँह आँगनमे सेहो छलैक। ताहि दरुखा बाटे अमीन साहेबक जेठकी बेटी प्रकट भेलखिन आ कहलकनि, बाबा, खाइ लए आँगन चलबै कि एतहि आनू? कने काल धरि बेबूझ जकाँ पोतीकेँ तकैत रहलथिन। फेर कहलथिन, चलह, आइ अँगनेमे खायब। अँगना जेना अनभुआर भऽ गेल छलनि। दुआरि पर बैसल विलास बाबा देखलखिन जे बुढ़ी बड्ड लटि गेल छथिन। नेना सभ पैघ भेल जा रहल अछि। अमीनक दुनू बेटी चम्पा आ चमेली समर्थ भऽ गेल छै। आब तऽ एकरा सभक कन्यादानक सेहो जोगाड़ करैये पड़तै। ई भानस के केलक? बाबा पोतीसँ पुछलखिन जे ई भानस के केलक? छोटकी आ नवकी काकी। तोँ सब नहि करै छह? ई सब इसकुल जाइ छै, लिखिया पढ़िया सब पलखैत हेतै तखन ने? बुढ़ी बजलखिन। तैयो पर घर आश्रमक काज सीखक चाही। पोती सब नजरि नीचाँ केने ठाढ़ि रहलनि। बाबा एखन ने कतहु पंचैतीमे बैसथि आ ने दवाइके दोकानपर। राति दिन पोती सभक बिआहक चिन्ता करैत रहैत छलाह। नव नव तथ्य सब बाबाक सोझाँ उजागर होमय लगलनि। जेठकी चम्पा एहि बेर मैट्रिकके परीक्षामे बैसलनि, पास सेहो भऽ गेलनि। बाबा हमरा कॉलेजमे नाम लिखा दिअ। कतऽ हे? किए? बेनीपुरमे। कोना जेबह? बहुत लोक जाइ छै। पछबारि टोलक 3टा लड़की जाइ छै आइ फेर हँ दूटा जेतै। अच्छा, बड़ अचरज भेलनि विलास बाबाके। ई तऽ नहि ख्याल केलखिन कहियो। अपना गामक कामैत आ पासवानक बेटी सब कॉलेज कॉलेज जाय लगलै। नीक भेलै। जँ चम्पा जाय चाहैत अछि तऽ कोन बेजाय। बेटाके कहलखिन जे चम्पाके नाम कॉलेजमे लिखा देबऽके लेल। किएक, कोन काज छै आगू पढ़बाक? कहक सिलाइ स्कूलक ट्रेनिंग लेतै। छोटका बेटा विचार देलकनि। एकरा आगाँ पढ़बाक मोन छै हौ, पढ़ऽ दहक ने, की हेतै? नहि बाबू, कॉलेजमे की पढ़ाइ होइ छै आ कोन फर्स्ट डिवीजनसँ पास केलकै? थर्ड डिवीजन बाली की करतै आगाँ पढ़ि कऽ? घरमे घरक काज सीखय आ सिलाइके ट्रेनिंग लऽ लिअ, इएह बहुत छै। तोँ तऽ बड़ विचित्र गप्प कहै छह हौ। तोहूँ बी ए पास कऽ कऽ बालूक व्यापारी भेल छह कि नहि? ई बी ए कऽ कऽ घरमे रहतै तऽ की हेतै हौ? बाबू, कॉलेजक सभक कॉलेज सभक पढ़ाइके फॉर्म छैक, पढ़ाइ नहि होइत छैक। छोटका बेटा कहलकनि जे बाबू, कॉलेज सभक पढ़ाइ फॉल्स फॉल्स छै, पढ़ाइ नहि होइत छै, खाली विद्यार्थी सब एकठाम जमा भऽ कऽ अड्डाबाजी करै छै। नेना कहलक अछि, बाप नहि छैक, आइ रहितै तऽ अपन सङ्गे राँची लऽ जइतै। हमरा उचित नहि बुझि पड़ल पड़ैत अछि बरजब, नाम लिखा दहक, पछुआइ टोलक बचिया सभक सङ्गे जेतै। पिताक तर्क तर्कक सोझाँ बेटा चुप भऽ गेल। चम्पाक नाम कॉलेजमे लिखा देल गेलै। चम्पा बेनीपुरक कॉलेजमे जाय लागल पढ़ैके लेल। एम्हर विलास बाबा गामे गाम बर तकने घुरैत छलाह। एकठाम एकटा बर पसिन पड़लनि। प्राइमरी इसकुलमे ओ मास्टर छलै, सरकारी नौकरी छलै। बेटा सबके बजाके बजा पठौलखिन। बाबा चम्पा छलनि की हम एखन बियाह नहि करब। किया? ओहिना। बताय नहि तऽ तोहर बियाह केनाइ आब हमरा सभक कर्तव्य अछि ने। बाबा, हम आगू पढ़ब, बी ए पास करब। तऽ पढ़िते छेँ, के मना करै छौ तोरा पढ़ैसँ? बियाह करब तखन। पढ़ुआ बर छौ, मास्टरी करै छै, तोरा पढ़ऽमे कोनो बाधा नहि रहतौ। ताहिसँ की, हम किन्नहुँ नहि करब। पएर पटकैत चम्पा चल गेलै। विलास बाबा अवाक भऽ गेला। आँय, ई छौड़ी बड़ जिद्दी छै। ककरो कहल की बुझै छै? जे कहलक से कहलक। हिनको बुझौने नहि बुझतनि। आब की करता? बूढ़ी दुरुखामे ठाढ़ि सभटा रहथिन, सभ बात सुनै छलखिन। तहन बजलखिन, आँय? विलास बाबा सोचमे पड़ि गेलाह। अपन अति व्यस्त जिनगी आ सद्य सोग हिनका ककरो दिस तकबाक पलखति नहि देने रहनि। आब की करता? बेटा सभके बजौने छथि छथि, वएह सब किछु विचार दैन तऽ दैन। कक्का सब बेसी नीक जकाँ बुझा सकै छै। ई बर छुटि जेतै तऽ फेर भेटनाइ मुश्किल। पीठेपर चमेली छै, ओहो एहिबेर कॉलेज कॉलेज जाय लागल अछि। राति भरि नींद नहि अयलनि विलास बाबाके। दोसर दिन बेरुक पहर तक चारू बेटा आ जेठका पोता दन-दन कऽ जुमि गेलनि। बाबाक चिन्तित चेहरा देखि कऽ बेटा सभ कने ठमकि गेलाह। फेर मोनमे अयलनि जे आइ पहिले पहिल बेटा सभके मंत्रणाक बेर उपस्थित भेलनि अछि आ ताहिमे जेठ जन नहि छथिन, से विचारि बाबू बाबू शायद उदास छथि। बेटा सभ इएह सोचलकनि। बाबू, की गप छै? छोटका पुछलकनि। हँ, ताही लेल तऽ तोरा सबके बजेलियौ हँ। कुशीपुर गामक गाममे गामक बर तकने छी। 10 बीघा जोत छै बापके। 6 बहिनक बियाह भऽ गेल छै। सरकारी प्राइमरी इसकुलमे मास्टर छै। विचार करह, की करबहक? जे बर घर अहाँके पसिन भेल ओ की कोनो काटैवला हेतै यौ? अहाँ हमरा सबके आज्ञा करियौ, जे कहबै। माझिल छलै ओ, माझिल बालक हुनका कहलकनि, बाउ, हमरा बुझल छल तोरा लो तोरा लोकनि इएह गप कहबह, तैयो बजायब हमर कर्तव्य छल। मुदा आब एकरा एकटा आर समस्या ठाढ़ भऽ गेल अछि। की बाबू? छोटका मुँह लगुआ छलनि, ओ कहलकनि, चम्पा कहैत अछि जे ओ बियाहे नहि करत, ओ बी ए पास करत। हँ, छोटकाके छोड़ि सभ बेटा भकुआ जकाँ मुँह ताकऽ लगलनि। छोटका हँसऽ लगलनि, हौ बाबू, हम तोरा पहिने कहने छलै रहियऽ, ओकरा गामसँ बाहर कॉलेजक कॉलेज कथी लए पठेलहक? आ भोगऽ तोरीके, कॉलेज तऽ नित दिन जाइत अछि आ चल अबैत अछि, ताहिमे कोन? इएह तऽ तोँ नहि बुझबहक हौ। ओकर चम्पा चमेलीके गप भऽ रहल छलै। ओम्हर चम्पा चमेलीके गप भऽ रहल छलै। चम्पा मुँह चढ़ौने छल। चमेली पुछलकै, आब आब तऽ सभटा कक्का आबि गेल छौ। छोटका कक्काके जखन किछु किछु बुझल हेतै तऽ तोहर भेद खोलि देतौ, रहि जेबेँ मुँह बबैत। चमेलिया, तोँ हमरा सङ्ग सङ्ग देमेँ कि नहि देमेँ? चम्पा कहलकै, चमेलिया, तोँ हमर सङ्ग देमेँ कि नहि देमेँ? उल्टे कपार खाइ छेँ। की संग दियौ? बाबू आ कक्का सभकेँ कहि दही जे मुखियाके बेटा विजयसँ चम्पाके बियाह करऽके मोन छै। चमेलीक सगर शरीर बसातमे डोलैत भालरि भऽ गेलै। कने काल बकार नहि फुटलै। कहि कहि अबै छही कि नहि? चम्पा ओकरा डटलकै। नहि। किए? हमरा लाज होइत अछि आ डर सेहो होइए। तोरा किए लाज होइत छौ? चम्पा सो चम्पाक सोझाँ चमेली दबल दबल रहै। ओकरा किछु नहि फुरे फुराइत रहै। विजयक सङ्गे चम्पाक मेलजोल देख तेहन ने ठिसिआयल रहैक जेना चोरनी होइ। चम्पा प्रेमक भाँति चम्पा प्रेमक भाँति भाँतक व्याख्या सुनबै चमेलीकेँ आ स्वयं ओ विजयसँ सीखए सभटा। चम्पापर विजयक भारी स्वरमे कहल प्रेमरसक आलेपन तेहन भऽ गेल छलै जे आगाँ पाछाँ किछु नहि विचारय। ओकरा विजयक अतिरिक्त किछु कहाँ सुझाइत छलै। तोँ जा कऽ बाबाकेँ कहुन, नहि तँ हम स्वयं जा कऽ कहबनि। चम्पा आवेशमे आबि गेल रहए। बाबा सभ बेटाक मुखाकृति एकाएकी देखि बुझि गेलाह जे हिनका सभसँ कोनो समाधानक आशा नहि कयल जा सकैत अछि। ई सभ आइ धरि कोनो स्वतंत्र निर्णय नहि नेने छथि। मुदा छोट जन बाजल, बाबू, चम्पासँ पुछहक ने बजा बजा कऽ किए जिद धेने अछि। चम्पा संग चमेली दलानपर आबि जुमल। साओनक बरखा अपन सुर-तालमे छम-छम बरसि रहल छलै। चमेली थर-थर काँपैत ठाढ़ि छलै। चम्पा सोझे बाबा आ कका सभ दिस तकैत बाजल, कोनो अतराहटि बीत रहल अछि हमरा बियाहक? एखन हम 18 बरिस पार नहि केलहुँ अछि। अहाँ सभ हँ बैलाबऽ चाहै छी। 2 बरिस आर अपना घरमे रहऽ नहि देब की बाबा? 6 मुण्ड आ 12 टा आँखि चम्पाक मुँह पर दिस ताकऽ लगलै। निर्वाक चमेली चमेलीक थरथरी थमि गेलै। ओ निसाँस छोड़लक। चम्पा काते काते कात निमहि गेल। आब जखन तोँ एहन गप कहलह तँ हम तोरा 2 बरिस नहि टोकबह। सभ हरे हरे कए कऽ उठि गेला। मुदा छोट जन अपन मोपेडसँ बेनीपुर कॉलेजक जखन तखन चक्कर काटय लागल। चम्पा आ विजयके प्रेम कॉलेजक हत्तामे कहाँ भेल छलैक? ओ तँ गामहिमे नेनहिमे फुलाइत छलै। विजय चम्पासँ 2 बरिस पहिने मैट्रिक पास केने छल। मुदा कॉलेजक मुदा कॉलेज पढ़य नहि गेलै। गंजक गंज किताब पढ़ै, गामे गाम मीटिंग करैत घुमै। चम्पासँ कहै जे तोहूँ दिन दुनियाँक खबरिक वास्ते पढ़ लिख नीक जकाँ। किछु अपन पढ़ैवला किताब ओकरा दै। मुदा चम्पा लखेँ ओ किताब जेना अरबी फारसी होइ, एक्कोटा शब्द ओकरा नहि बुझाय। ओकरा विजयके नीक ओकरा विजय नीक लगै छलै आ विजयके चम्पा। विजय देख तऽ हमर ई नव कर्णफूल केहन लगलौ, चम्पा कहै। विजय देखि कऽ हँसि दै। हँसै किए छेँ? नीक छै चम्पा, खूब पढ़ि लिखि कऽ डिग्री ले आ अपनाके हँ तैयार कर हमरा सङ्ग चलऽके लेल। हँ तऽ अपना अपना पएरपर ठाढ़ हो। तखन दुनू गोटा सङ्ग भऽ कऽ असमानता समाप्त करबै समाजके। धुर, से कतहु भेलैक अछि? हेतै, सभटा हेतै। विजय उत्साहसँ जे किछु कहै से एहि सम्पन्न विलास बाबाक पोतीके नहि बुझाय। ओकरा ओकरा ओकर मुद्रा, भंगिमा आ ओजपूर्ण स्वर नीक लगै। सम्पूर्ण अस्तित्व रोमांचित भऽ जाइ छलै। विजय एक दिन चम्पा विजय एक दिन चम्पा ओकरा कहलकै, गाममे एकटा गप्प भेलै। ककरासँ? विजय पुछलकै। अपनामे गप्प करैत रहथि। हम सेहो बीचहिमे जुमि गेलियै तऽ हमरोसँ गप्प भऽ गेलनि। की गप्प? हम कहलियनि जे हम बी ए पास केलाक बाद बियाह करब। ठीक, सही कहलेँ विजय, तोहूँ ताबत कोनो रास्ता पकड़ि लेमेँ। हम कोन नव रास्ता पकड़बै? हमर तऽ सुनिश्चित गन्तव्य अछि आ से तुरत कतय भेटैवला अछि? हमरा स्वयं संघर्ष अछि जीवनमे, बुझलेँ? चम्पाकेँ नाक पकड़ि डोला देलकै विजय। तखन बियाह कहिया करमे? कहिया? कहियो नहि चम्पा, कहियो नहि। हमरा लेल बियाह बनले नहि छै। चम्पाके आगाँ धरती आकाश घूमऽ लगलै। ओकरा मोन भेलै जे ओ विजयके भरि पाँज धऽ लिअए धऽ लै आ कहै जे तोँ एहन गप किए करै छेँ? हम तऽ तोरे बलपर अपना बाबाक सोझाँमे ठाढ़ भऽ गेल छलियै। हम तोहर अपन हम तोहर सपना जागल आ सूतल आँखिमे बन्द कयने छी। चम्पा एकटा सोझ गामक कन्या, ओकर अपन बिछिया पायल पायल पहिर बियौती होमक मात्र ओ की जानऽ गेलै? बनैया आगिक उड़ैत चिनगीसँ स्थायी प्रकाश नहि होइत छै। ओकरा आँचरमे समटल नहि जा सकैत छै। चम्पा, की भेलै? बड़ गुमसुम छेँ? चमेली ओकर मन्हुआयल चेहरा देखि कऽ पूछऽ लगलै। चम्पा चुप्पे रहल। कोनो ने कोनो लाथ लगा कॉलेजक सेहो कॉलेज सेहो नहि जाइ। विलास बाबा कएक बेर पुछलखिन, किछु जवाब नहि। चमेलीके बजाके पुछलखिन, ओहो जवाब नहि देलकै। पोखरि परक जामुन गाछ पर बैसिकऽ गप करैत कएक दिन छोटका कक्का विजय आ चम्पाके देखने छलै, मुदा विजयक प्रकृति जानि ओ कोनो प्रकारक भाव नहि बुझि सकल छलै। एक दिन चमेलीके नहि रहल गेलै आ कहि देलकै जे चम्पा विजयसँ बिआह करऽ चाहै छै। एखन की भेलैक अछि से ओ कहाँ किछु कहलकै हँ। छोटका कक्काके तरबाक लहरि मगजपर फेक देलकै। ओ सोझे दलानपर जुमि गेलै। बाबू, आरसा काभक छोड़ीके ओ ओहि दहियरबासँ बिआह करतौ। आँय आँय की आँय की की मतलब? कहबऽ तखन ने बुझबै। की कहबऽ? ओहि सुमिरन दहियारक बेटा विजयासँ चम्पासँ बिआह करतऽ। किसनौतमे की लड़िकाके अकाल भऽ गेल छै? सिनेमा बुझि लेलकै ई गामके। हूँ? विलास बाबा मूड़ी नीचाँ कए कऽ विचारऽ लगलाह। की विचारै छह? बाप दूधीके दही बेचि कऽ गुजर करै छै आ बेटा गामे गाम कुमैटी कमेटी बैसेने रहै छै। जाइ छियै हम ओकरा ओकर कपार फोड़ि देबै। हौ बाउ, एना औगता नहि। जो जँ आइ काल्हिक लोक छह आ हम पुरान भेलहुँ, एखन कतोक पंचैती कते हम कतेक पंचैती कयने छी। चम्पाकेँ बुझा सुझा कऽ देखहक। ओ जिद्दी अछि। जिदपनीमे कोनो ऊँच नीच भऽ जेतै, अपजस हेतौ। तोँ करह पूछा पूछी। हम आइ ओहि छौड़ाकेँ देखऽ जाइ छी। सुनह, औगता नहि। बाप कहलकै, औगता नहि। चम्पा चम्पा कहतह आ जिद करतह तऽ ओकरासँ बियाहि देबहक। की हेतै? दहियार छै ने छै तऽ आइ काल्हि तऽ किसनौत सभके बियाह करैत अछि। आइ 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 काल्हि तऽ किसनौत सभमे बियाह करैत अछि। सुकुन मनाबऽ जे परजाति होइतै तखन ने। बाबा, तोहूँ जुलुम केलह। ओहि विजया ओतऽ सुपारी लऽ कऽ जेबै? की हेतै? बाबा चम्पा आबि कऽ ठाढ़ भऽ गेलै। उदास पीयर मुखसँ सभक दृष्टि उम्हरे चल गेलै। बाबा, ई चमेली अनेरे कहलक। हम विजयसँ बियाह करक लेल उताहुल रही, ओ नहि। ओ तऽ कहलक जे ओ कहियो बियाहे नहि करतै, ओकर रस्ता अलग छै। बाबा, हमर बियाह जतऽ ठीक करै छलहुँ ततहि कऽ दिअ। एहि शुद्धमे नहु नहु मुरछल सन चम्पा आँगन चल गेलै। बियाह दान होयबाक छलै, भेलै। चम्पा सासुर गेल। एहन केस बिन वादी प्रतिवादीके बिन फैसलाके केस मरि गेलै। विलास बाबाके मुखियागिरी विलास बाबा मुखियागिरीसँ त्यागपत्र दऽ देलनि। आब ओ खाली छथि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा रचना लेखिका उषा किरण खानके रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। अपन प्रतिक्रिया जरूर राखब आ माता जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।